जमे के हम कथी जिम्मा लेने छु तरकारी देला आ गौना कैला बजै छै कनिके दऽ दे ना की भऽ जेता एकटा बात कहै छियनि पोठिए के बड़ चिकन है नहि अपने बियाह कयने है या नहि एकर दीदी के बियाह भेल गई दैया गई दुनू भाई बहिनी जे मेलान से जे रहै है बड़ मिलान भगवान जिंदगी भरि केकरो नहि दुख झगड़ा लड़ाई होइ आ झुमकी के हाथ के तोरा दीदी हाथ के जे कुछो बनेबै तरकारी मधिये में कोनो एहन तरकारी नहीं है जे चटकर नहीं बने भाई बहन के मेल होवे के चाही आ हमरा सबके घर ने पौए के पौए मसाला मंगबै है किलो के किलो आ तब जे है से तरकारी बिगाड़ि दे कहिए बुकनी खराब है या ना है आब ओ छौरी एक सन के बनबै है बड़ बढ़िया गे काकी ओकर हाथ के तरकारी पूरे गांव के आदमी खाए है तो चर्चा करे है रस ओहे दुआरे तऽ कहलियौ आ तोरा तऽ बियाह नहि भेलौ नीक भेलौ नहि तऽ कनिया आबितौ झुमकी के बड़ दुख दी वही लागी तो हम बियाह नहीं कैलिए हाँ ठीक है कोनो बात नहीं बौआ बड़ बढ़िया समाज है कुछो होतो तऽ कहिए हाँ आ खाना माय गई हाँ चल खाना खाई खाना बनि गेला ए तोरा भाषण से फुर्सत हो तब ना तऽ चल नहि आबै छी जो ना जा जा जल्दी। आबै छी लिअ तऽ जाइ छी हम अरे पोठिया आय कथी बनेलको तोहर दीदी खा तरकारी हम तो अभी घरे नहीं गेलू हमरा मालूमो नहीं हो तू कथी बनेलको से। अच्छा ठीक है जाइ छियै हे ओते ओते पैसा बर्बाद बर्बाद नोर सन के झोर कऽ कऽ धो दैए आँखि के लोर टप टप होइत रहैए काका हो हमरो कतु काम खोज दीता तो ठीक रही ने ठीक है खोजबी काल्हि से कहबी अथी के गृहस्थनी के हाँ जे काम होती ना तो राखि ले होते खोज दिया काम हे भगवान कते चलि गेलै यऽ खाना उना बना देने छी खा लेती तऽ नहि होतै माइक बजा देली अभी है ये एगो बात कहू ई खाना तऽ बनेली आ तरकारी हमरा नहि नीक लगैए अपना हाथके तो बनावे के लूर रहक चाही तब ना सुन ने हे, जे तरकारी है ना से माय अनसा खा लेते की अहाँ जाओ झुमकी घर से मैं कहना कते टेस्टी रही ओकर हाथ के तरकारी ई हाँ ये आ ई वाला तरकारी माय के खिया देबै बस भ गेलै पहिले माय से खिया देबै अपना सब चोरा खाए बाद में हाँ के हम आबै छी लऽ के साला, ओते बेटा के छोरी कते नीक नीक बना के खाइ है कतऽ जाइ छै या अबै छी माय जल्दी से आबा भूख लागल है हाँ होते हम तुरंत चलि आबै या तुरन्ते जाइया देखै छी खाना भऽ गेली आ कहै छी पोठिया के खा लेला कतऽ गेली नहि गेली केन गेली कते ये झुमकी दीदी हाँ केना छियै खा लेलियै नहीं अभी कहाँ खेलियै पोठिया के पेड़ा तकै छी केन कखनी हेतै तब ने खेबै हम तरकारी कैलियै कथी के तरकारी हाँ आलू सोयाबीन के बनेलियै गो ये तऽ ददू ने एकर छल हमरो ये कनि के बनेलियै गो दू भाई बहन ला दुनू भाई बहन ला ये यहाँ हाथ के बड़े निक लगैत रहे ददू ने कोई नुको बाटी लऽ के एलियै गा गे माय गे माय बाटी लऽ के तऽ नहीं एलियै हम तऽ चोरा के एलियै माय से कोनो बाटी लेती आ देख लेती तब ददू ने बाटियो घर लऽ के नहीं नहि होगा एलियै बाटी ए यार रुको दै छी हे मगर मानऽ पड़त ये यहाँ हाथ के तरकारी एते नीक लगैत रहे से बाते छोड़ दियो भरि टोल में कहै ही लोग सब से झुमकी हाथ के तरकारी बड़े नीक लगै है हाँ लोग सब अहीं के करछुल बड़ाई कनी करते पकड़ाता ये सब लो लाओ के माय गे कते नीक गमकै है ये बड़ सुंदर लगे मगर देखने ने खैबी तऽ कते लो। टेस्टी लगतै के माय गे जाइ छी हम एक छिपा भात खैबी जाओ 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 खाओ गा कहाँ रही हो भैया हौ हाँ तू भौजी के एको रत्ती नहीं समझाबी छो नीक नीक खाना बनैती से नहीं जेहने अथी बनबो तेहने ने बनतौ आँय अब बड़ नीक नीक खाय के हौ तऽ अपने हाथे ने बनाबै छै तके बाजू ओन बनैती नून हरदी धके उसैन के धऽ दी तऽ अपने हाथे बनवा खो नहीं खाय जो ऐसे तऽ सिखैले है के की धिया पुता रहि गेलै ओकरा हाथ के ओ जियेबे नहि करे तऽ अथी करिए की करू जाइ छी झुमके दीदी से तरकारी मांगि के खा लेबी अकेले ओकरा सबके पतो नहीं चल देबी खैते नून हरदी धके उसने ला काका जाइ छियो खाना खाए लागी जा दीदी पैरा तकित होते हाँ बड पिता है बहन तोहर बड हाँ। पिता है झुमकी दीदी हाँ खा लेलिए नहीं खेलिए अभी हाँ दीदी के तरकारी दे ना। गे हम तोरा आर के ठिका लेने छियो या किन के दे ना तोरा हाथ के तरकारी खाय ला हे सेहनता रहे लगल दऽ दे ना कनी सेहनता लगल रही घर में नहीं जुड़त रहे तोरा तो नहीं किया मांगेला खाली चले तो ला कटोरा दे बा। कौन के तरकारी छी हम बने ले जाइ छी आइ दिन से नहीं आबिया सब दिन आबे मुंह उठा कर तरकारी मांगे आ पोठिया देते कथी देते हम खाइला कौन के तरकारी रह गेली तो नहीं किया आपको ये तो मुँह झरका देबी हम। कतऽ गेलै कनिया? या कनिया छा लाबा खाइ ला, खाना खेला। ठंडा के रात क्या खाना खैला? हाँ खा लेली। त लाबा ना, कथी सब बनेल होगा? आलू भंडा के तरकारी। जा कर। रुको लके अबै छी, बैसू। कते घमंड सब हो जाइए, नोर सन के झोर होते, वह भंटा के था है पता नहीं होते। हम जानै छियै लड़ते लड़ते गला दै है। एना करै छी चावत काढ़े तावत चलि जाइ छी झुमकी सखन का मांगि कऽ लऽ अबै छी। कते टेस्टी गप है, अपन बुढ़िया से बोनी मा खैते। गदिया गई कते टेस्टी तरकारी है झुमकी दीदी हाथ के। गदिया गई कथी मिला के उ बनबै है, जवाबे नहीं रही कोनो। जाइ छी छोड़िया कहला कनि के धऽ देतै तऽ खा लेबै। केहन तरकारी बनबै है फुटले खने सोहाइया हमरा। कते धनकाले लगले आब। गे बेटी कथी करै छै? आइ तकै छी। खाना खा लेले? नहीं अभी नहीं खेली। कहलियै कथी? हाँ अखनी हमरा पुतहुआ छलै भात काढ़े, कनि के हमरा तरकारी दऽ दे ने, तोरा हाथ के बड़ चिकन लगै। आइ गे जमे के हम कथी जिम्मा लेने छु तरकारी देला? आइ गौना कैला बजै छै, कनि के दऽ दे ना की भऽ जेता। हाँ तोरा पुतहुआ के दियो, तोरा बेटियो के दियो, तोरो दियो तरकारी ना। तोरा घर में कथी खलर उड़ गेल? हे ओना मुँह उठा करे बाज। आँय तोरा प्यार से कहै छलियै जे गाँव नहि एक गो न नहि दे हमरा, ताहि दुआरे तोरा तोरा कहै छियै प्यार से। आ देवाना में बदर गिर पड़ल है। नहीं हमरा घर में तरकारी सरकारी तोरा घर में नहीं जुड़े हो क्या? जो निकले ये सब। या पागल ये आदमी कोही के। हे हमरा नहीं को पागल बुझलिए, तोर खानदान हो पूरा पागल। हे खानदान पर गेला त मुरेला का झाँप देबा हम। हाँ मुरेला का झाँप दे है क्या? बड़का भाई भ गेला ये कबलाइन भ गेला एक बिता के जान त ये हमरा तो मुंह लागल बाजावा लगाए। हां त केला आबै छै तरकारी मांगेला त मांगल त कथी भ गेल कहि ना नहीं देबा कि गरिएबा तोरा खानदान के। ए जमे लगे हम तरकारी बना के रखने छोइया। हां तरकारी बना के रखने है। ए तरकारी बना के रखने छी एकरा। आगे हमरा दीदी के कथी कहै छी? केना झगड़ा कर? हाय कन का तरकारी मांगे एलिया त बिखसन के बात बजै है। रे पोठिया सुन नै एलिया, एकर पुतहु एले मांगल, एकर बेटी एले मांगेला, आ इहो चले बच्चा सन में ओकरा खानदान के कथी हम ठिक्का लेने छियै। सही बात कहियो, निकल हमरा घर से। निकल जल्दी जो ऐसा। हे यहना बिख पटरी रहे त बियाह नै भेलो गए तो हमरा भगवा वाला त कथी ज्यादा नै बोल बुझली ही। कथिला रे बोलबा, कथिला रे बोलबा, तोरा ओहिना बचबा ओहिना पिलुआ फरतो तोरा देह ने। तोरे पिलुआ तोरे पिलुआ फरतो तोरे बचल की तोरा गाड़ी केना पड़ छी? गाड़ी ने पड़बे त गाड़ी ने पड़बा एकरा गाड़ी धऽ लेतो तोरा। तोरे गाड़ी धऽ लेतो तोरा बचल की तू छोड़ ले तो पहिले करही वाली कहै के अच्छा करही वाली। हां एगो तरकारी बनबै छ बड़का भारी जान भ गेलौ गए। नहीं हम फिरे छौ तोरा लगे बना के रखै छौ। कथी कथी तू हमरा ला कैला बनेबे या अपने खाना कतबा खेबे त एकरी टा रहबे, एकरी टा रहबे। बजर गिरो तोरा, तोरा बजर गिरो। नाटी वाली यार कहीं के सब दिन आबे भीख जका मांगेला। आएगे दीदी? हां तू सबके तरकारी केना दै छै? मांगेला चल आबे, हम कथी करिए के? नहीं दे सबके। तोरा कहैत रहै छौ सबेरे चलिया खा ले खाना त नहीं सुनै छित रहै छी तू। त ला खाना। चल बैठ हम दै छौ खाना। चोरबा चोरिनिया सब पेट ने या खन्नर ढुकि गेलै या कतऽ गेला रह छिबा यंसा छे या यानी कथी भेल? कथी भेलै? कथी भेलौ? एते रात के कैला किचरै छी बघार जकाँ? कैला कथी दम अथी हमरा उठल है बहू के सिखा बरसान चढ़ गेलै आ छौरी के। सब गोरा जाकर कोन जरूरी झुमकी घर के खाना लेबा के? तरकारी कया मंगल कया भीख मंगनी सब तरकारी मंगल के। हाँ कहिया यै? आ यखनी अहाँ के के कहलक से त के कहलक यखनी हमरा झुमके मारकुन के बेइज्जत केलक तो दुनू गोरा गेल छलियै लाबला त हम नहि गेल छली मांग त थारी कला गम कहियो ओकरे घर ओकरे घर के तरकारी है। मीट मसाला धैली त गम मीठ मसाला ये अपना घर के तरकारी केहन रहै छै लोक ने जानै है। आ एक आलू खाय ले बैसला तऽ तू कतऽ गेल छलियै? हाँ, कतऽ गेल छलियै? तोर बजार गिरबा गेल छलियै। अपने जे तरकारी मांगा। घंटा के तरकारी बनबैया उसैन पुसैन के, तऽ ओते ओते हे तऽ कतऽ मसाला ओते का खर्चा करै छै। तोरा हाथ में लुत्ती लागि गेल हौ? आय, अपने बना के नहीं खा सकै छी, ओते बजै छी तऽ। ई अपने बना कऽ। लेकिन सुन, जब पसंद नहीं पड़ी हो ना तो सीखा भी ओकरा, आ तहु से नहीं होयो तो अपने बना के खो। अरे लीवर चाटा बुझै छौ तो कथी खैने हेबे से? हे, यहाँ नहीं बुझै छी, ई अपने है लीवर चट्टी होते गेल मांगे लागी तरकारी, पुछियो ना। हाँ गे। हाँ तऽ कथी तोहर घर वाली तेहन बनबै हौ जे हमरा चित्त पर चढ़ैया। कहलियै कनिका जाइ छी दुइयो टा अथी आलू दऽ दे तऽ भऽ जेतै, ताहि लए गेलियै तऽ हमरा कहलक। तो ओकरे घर गेल छलियै? हाँ तऽ कथी। आ हमहूँ गेल छलियै ओकरे ले से तरकारी मांगि के खेलियै। एहि के मतलब सब आदमी ओकरे घर के तरकारी खेलिए? तहूँ खेले है? हाँ, इहो आनलक या। तऽ कही ना, ई अपना ने बनायल होइ है, जाकऽ मांगि अबै है, कहि तऽ ओकरा मुँह तोर जवाब देलक। बुझि गेलियौ आब। तऽ ओकरा यहाँ नहि कथी होबऽ करे गेल छलियै? बड़ शुद्ध छी तऽ। हमहूँ गेल छलियै मांगला। बुझलियौ, सब आदमी गेल छलै। हाँ, आब झगड़ा लड़ाई नहीं कर। ए चल, झुमकी ले चल आ के यही सिखा दिए प्यार। हम नहीं जेबे, हमरा नहीं है सै बेटा के देबऽ के, बहू के पठा, बुझलही ना? हम ओहि छौरी लए दोबारा नहीं जाय। जतनी टा के जान तऽ बिखे है देह में, तेहन तेहन गारि पड़लक कहे के ऊ नहीं चाहिए तो आब जरूरतो ना हो। हाँ। ऊ जते ही जते। तऽ नहीं सिखबी? खैबे करबे जिंदगी भर, ससुरा जेबे तऽ कतऽ डंका टिकाउ। एकटा आयल है जी। खाना ससुरा में बनेबै। आयल है तो सब दिन बात सुनिए, आ तहूँ जेबे ससुरा में तो तहूँ बात सुनबे। छोड़ि दही, नून मिरचाइ पीस कऽ ला, एकर तरकारी बनेलहा नहि खेबै। जाबत काल तक ई दुनू गोरा जाकऽ झुमकी से सीख नहि लेलकै, ओहने खाना बनऽ चाही अपना घर में। ओहिके बाद आइ नूने मिरचाई चटनी खा ले। ला। काल्हि से सीख ले। ला खा लै छियै, हम नहि जेबो ओकरा हमहूँ घर। सीख के अयला तऽ साने से बजबी घर में। तऽ बजी है ना, पहिले बनबो ना, जो ना बनै है।